आर वाह, एक कते दिन के बाद खीर बनेलहुँ। लेकिन एकटा बात जे कहियो, हाँ, गाम में कोई औरत एहन नहीं हेतै जकरा हाथ के खीर अते स्वादिष्ट हेतै। लगैया खीर नहीं मलाई खा रहल छियै एकदम। देखियौ ने कतौ चाउर के दरस छै, आ एकदम से लगै छै मलाई जकाँ, तते टेस्टी छै से। किया नहीं अहाँ हमर सरबंस जे छी, भोरे उठ के अहाँ चलि जाइ छियै ऑफिस में कंप्यूटर चलाबऽ ला, आ साँझ खन उम्हर से अबै छियै तऽ केना नहीं रात में अहाँके तेल सुरूर देब, आँय, आ केना नहीं अहाँके तस्मै पर तस्मै या पूरी देब छान के। की लाज जे धो नेने छी। एते बात दोसर मनसा के जे कहितियै ने, बाप रे बा, गरान लगितियै, कमाइ खोटाइ चलि जैतियै। कमाउ कने से तारीफ अहाँके कऽ देलहुँ जे बड़ चिकन बनबै छी। हमर तारीफ की करब, हम तऽ नीक छी लगलहुँ। आब हम ये कम से कम हमर देखू तारीफ हमर की करब, हम जेहन छी तेहन रहबे करबै, लेकिन अहाँ अपनामे सुधार करू ने। बूढ़ भऽ गेली, नहि कमाइ छी नहि खोटाइ छी, भरि दिन बौआइत रहै छियै, ओहूसँ नहि होइए। गाँवमे जब देखै छी कोनो सङ्गी साथी नहि भेटल तसबाइ करऽ ला, तऽ बहिन ओतऽ चलि जाइ छियै, 2 कोस 4 कोस जे बहिनके घर है, ओतऽसँ जा नाक कान कटबाके अबै छी ठूसके। आँय, नीक लगैए? आ केना निर्लज जकाँ खेने जाइ छी। हे भगवान, एक दिन देखिए तू, देखिए बुआ पोता तोरा कुत्ते के गूँ सीन के देबौ, कुत्ते के गूँ सीन के देबौ तोरा, तखने तू सुधर। ऐसे बढ़िया नहीं दिया खाय ला, बुझलिए ना। यहाँ के जोन नहीं छी, घर वाला छी, घर वाला तऽ घर वाला के कोनो काजो होइ छै ना। घर वाला कमेबे नहीं करतै तऽ घर वाली कतऽ से अतै? अरे कमानाइ के ओतबे टका छै ना, खाना ओतबा टका छी। हाँ, मरघटिया पर से बाप नहीं ने कीन कीन के धो जाइ छौ अन्न पानी जे खाय ला चलि अबै छही। तऽ के रचने छै, के रचने छै? भीख मांग मांग के एगो झोपड़ी खड़ा कऽ लेलकै। कतौ से आनि के दै छियै ना, कतौ दै छै हमरा रे बुआ पता। अखनी खचारा लगबो हम सरद हुए दोगला कहीं के। के दैया, के दैया भठिया रे, ई हमरा दै छथि गिदोनी। कर्जा पैसा लल के उधारी पुधारी हमर बहू छियै तब ना अहाँके दैया। हमर बहू गुद गु उसिन के देबू ना खाय ला, उ खा ली। हां, ओमे कनी चीनी मिला दियही, बुझली ना, खा लेबी ना। हां, तखन रखो, जब काल गु खेबे त खा खा को खो खो भ गेलौ ना। जब गु खेबी त थूक खा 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 कने और खैतौ, खिया देला ना बढ़िया सा। हैं, करैत रहै ना, घर छोड़ के चलि जेबौ ना तऽ कऽ लिहे दोसर से। अघोरिया डराबे थूक से, दोसर से कऽ लिहे। गे तोरा तऽ मन छौ कि कहुना ई मर्दाबा चलि जाय, निकम्मा रहबे तऽ ऐसे बेहतर कऽ देबौ। गई हम खराब बुझाइ छियौ ना, आ तऽ चलि ने जो कऽ ले ने दोसर से, जो ने दोसर से कऽ लिहे। बाप रे बाप, ककरो घर में एकटा हमही टा नहि कमाइ छियै। एहि गाम में बहुते जे नहि कमाइ छै बहुत पोता, ओकरा मौगी के हालत देखीगा, ओकरा घर के हालत देखीगा, बुझले। देख जते गारि दै के छौ तू घर में हमरा बंद कऽ कऽ 4 झाड़ू मारबे से बर्दाश्त कऽ लेबौ। खाइ काल में यदि हमरा किछु कहबे तऽ हम बर्दाश्त नहि करबौ। कमा के लेंगरा जे मरि गेलौ चीरा पर से धऽ जाइ छौ जे देबू तोरा खाय लागी। भागाना तऽ मुँहे उसिन उसिन के देबौ सरद हुए कहीं के। ले जाइ छियौ खेबे टंटा जहिना बेसाहब तब तू। कतऽ चलि गेलै बौआ हमर? दुपहरिया में गेलै हन बौआ अयला, ई छोड़ा हमरा नाको दम ठेका देने यऽ। की की भेल? अहाँ चाहै छियै कि हर रास्ता हर समय अहाँके टोकैत रहू? देखू एहिमे हर रास्ता के हर अथी के टोकऽ के की भेलै से पहिले कहू। पैसा देबै जन्म में कि नहि देबै? पैसा की बेमानी कऽ लेली अहाँके जे कहै छियै एहि जन्म में नहि पैसा? बढ़िया बेमानी कऽ ली, ऐसा बढ़िया कहि दिअ कि नहि देब। अच्छा समझबै, दान पुण्य कऽ देनू। ककर गाम में बेमानी कऽ लेलियै जे अहाँ दान पुण्य कऽ देलियै? हमरा एते दाता अहाँ भऽ गेलियै। केकर कऽ लेबै ये? केकर कऽ लेबै? के छोड़ देत? अपने बौआ छिछिया छी आ घरवाली नौकरी करैया तै पर फुटानी करै छी से कहू पहिले। पैसा वाला भऽ गेली ओइ ले डर लगे अहाँके? जलन होइया? हमरा किया जलन होत? नसीब वाला छी, हमर घरवाली काम करै छै, हम बैस के खाइ छियै। बड़का नसीब वाला बनै छी, दुनिया में सबके नसीब छै, नसीब लऽ के नहि कोइ जियै छै। देखै छियै, देखै छियै मौगी हमर काम करै छै, हम बैस के खाइ छियै, कर्ज पर लगाबै छियै पैसा। पैसा दऽ दिअ, हमरा घर पर नहि जाउ अखने कहि रहल छी, नहि तऽ जे नहि से कऽ देब। अहाँ घर पर, अहाँ घर पर कथी लए जाउ हम? या कथी लए जाउ अहाँ घर पर? मार भात मांगे लए जेबै अहाँ घर पर? पैसा लेने छी, पैसा देब। नुनो नहि देब, पैसा देब। कहिया देब पैसा? एनाहिते खोखी हैत, खोखी पचायब तऽ एनाहिते बेमारी हैत। डॉक्टर के देबै पैसा, डॉक्टर के देबै ला बुझलियै हम किया जायब देखै नै छियै बीमार आदमी सब बीमारे पड़ैया से नै दिमाग नै देख। अच्छा ए देखै छै मौगी दंदनाय छै काम करै छै हम दंदनाय छै कर्जा उसलाबै छियै सब कमेतै बुझलियै ना बाल बच्चा अभी छोट छै न मरतै न त आज फाड़ के अहाँ देख बचपन में घून लाग जात सबके बज्जर खस जात अहीं के घून लागत अहीं के बज्जर खसत खानदान पैसा दे पैसा कह दे देब अहाँ के 6 महीना में पैसा दे बुझलियै अभी नै दे पैसा कतबो कुछो करब त नीचा आवाज में बात करू कथि नीचा 6 महीना में देब 6 महीना में देब न 6 महीना में देब हां 6 महीना में पैसा देब खाओ अपन पूर्वज के कसम खाओ भगवती के कसम 6 महीना नहीं देब कसम किया खाओ भगवती के कसम हम किया खाए ए निर्लज मौगी ए धोची मौगी नहीं दे बैठ लाज शर्म नहीं लागे तारीख पर तारीख दैया पैसा नहीं दैया हमरा लाज नहीं लगैया लाज लागे लाज पर सुतल छी ए सुतल कता कता सुतल आपसे त भगवान जाने आत्मा जानैया मुंह तोड़ दे अबैया हमर मौगी काम पर सा झांट दे हां हां निर्लज नहीं त बढ़िया से झांट देबै आराम मशीन दका चीर देबै ए जाओ जाओ। मन खुश रहै छै आदमी के त घर अंगना के काज में मनो लगैत रहै छै आ जब मन खुश नहीं रहल त मन होइत रहै छै की करू नहीं करू कतऽ जाउ नहीं जाउ एको रति नहीं मन लगैत रहैया की करू कतऽ जाउ। देखियौ अंगने बहारै छथिन अखन तक धूप में अंगना बहारे लगलखिन हां की बैसू न खा पी लेलथि हां एना आवत न त बैसौथ न ठीक कहू पीढ़ी सब धो के रख देने छी। अच्छा धो के रखलखिन बैसै ला हां खाना पीना बनि गेलन? हाँ बनि गेलै। एना किया बजै छथिन हाँ हाँ कऽ कऽ? आ बनि गेलै तऽ की कहू तऽ कथी सब बनेने छलखिन? किछो नहि बनेलियै घरमे किछो छिते नहि छै की करियै जा घरमे किछु नहि छन न एना किया बजै छथिन घर जकर मनसा कमाइ छै तकरे मौगी ने रानी रहै छै हमर मनसा खाली खाए जानै छै बौआए जानै छै से तऽ देखै बुढ़बा खाली खाए जानै छै आ बौआए जानै छै। हाँ तो घर में जब जोर के देते मर्दबा तब न मौगी पका के देते खाए ला रान के देते। हाँ ई बात तो सही कहै छथिन तऽ की करथिन तऽ हुनका कहै नहि छथिन काम करे ला से कहत न काम करे ला कहथिन न अहाँके अपना बुझाइया जे हम ओकरा न कहैत होबै कमाए ला आँ सब दिन देखते लीला घर में ओही दुआरे होइ छै। अरे नहीं कहै छथिन बात नहीं बुझै छथिन तऽ अथी झगड़े कऽ कऽ कहै छै लोक कनि समझा बुझा कऽ लोक कहै छै की करथिन हुनके ने कहथिन कमाइ ला जेकरा पर पड़ै छै ने जेकरा पर पड़ै छै ओ सब जतन अपन लगा दै छै ई तऽ बुझलियै हम तऽ ई चीज अहाँ हमरा समझा बुझायब से हम सब किछु कऽ के हम थाकि गेलियै। ओ सोझे कहै छै कि हमरा अखन काज करैके मन नहि करै छौ कतौ हम जबौ काज भेटतौ करबौ मतलब गाभिन वाला बात। हाँ मतलब सीधा इशारा में कि हम काज नहीं करबै कर्जा पैसा हम भर गांव से लेने छियै तऽ ओकरा देतै ने लोग कमा के तऽ देतै नहि तऽ एक दिन पैसा कोनो देतै दोसर दिन जहर खाय ला पाइ देतै कोनो सब दिन के देतै सब दिन ककरो केओ नहि दै छै बुझलखिन एना थोड़ी होइ छै। तऽ घर में न दाल छौ न चाउर छौ आ फेर 12-1 बजतौ तऽ ठूसल आएबे फेर घर में लीला होतौ चलि जेबे चूड़ा दाल बूट कोनो भीख देतौ तऽ खा लेबे लेकिन शरीर में माटि नहीं लगाबे। अपना घर में कमेथिन अपना घर में सब कुछ करथिन से आ ई जे दोसर के की कहै छै घर से उठा उठा के कते दिन अनथिन से कहत पहिले दोसर आब कर्जो पैसा कोई नहीं दै छै ककरो जे दोसर कते दिन देतन दोसर नहीं न देतन से कहत बुढ़वा साँय दुआरे हमरा कहै छी जे सरद हुआ 2-4 साल में तऽ चलिए जेतै मरघटिया पर जेहे कमा लीती कम से कम घरों पर खर राख जेकर जकर लेले छी तकर तकर दऽ के बराबर कऽ देने रहिती सधा देने रहिती सेहो नहीं हुआ वाला छै। अच्छा बुढ़वा मरबे तऽ हमहूँ की करबै कुत्ते के सानी बोझ देबू उम्हर हमरा रहबे जरले पर नीमक रगड़ले तऽ हम की कऽ के देबू तोरा किछो नहीं दिए वाला छै। कुत्ता के करथुन कुछ करथुन मरतै तऽ श्राद्ध करहे पड़तन से पहिले ए मरला पाछू डोम राजा श्राद्ध जे मौगी कहैया ना पति परमेश्वर होता है तखनी तो मन है कि मौगी के भथियान ससार दीती जब मर्दबा तोरा निक जका लक्ष्मी बुझबे निकल कौ त तू परमेश्वर कला बुझबे ये सैया डाही। अरे त परमेश्वर नहीं बुझै छै लोक हिनका नहीं दै छन कमा क आ जकरा कमा क दै जकरा नहीं दै आ जे बुझै छै त एहिमे सैया डारी बेटबा डाही के नाम की भ गेलै से पहिले कहत हिनकर मन जरल छन त ई बजै छथिन जकर मन नहीं जरल छै से नहीं बजै छै आँय से कहत। आ एगो चीज ई कहै छियन ई विक्रम नहि छै ओकर पाइ रखने छियै बुझलखिन से एतेक लड़ाइ केलक आ कहैया हमरा अखन दिअ पाइ तऽ पाइ छन तऽ कनि हमरा सम्हारि दौथ न से कहत न पहिले। बाप रे बा हमरा बुझाइया हमरा बुढ़बा के संगे संगे अहूँ के एगो स्क्रू ढीला भ गेल एहि लेल कि पूरा रामायण खत्म भ गेलै आ रावण के बह कोन रहे से अहाँके पते नहि। स्क्रू के बाद भर गांव के कर्जा में हम डूबल छी। आँय बुढ़वा भतार हमर सरगुआ चूल्ही में लगै छै, कमेबे नहीं करै छै। हम कर्जा में डूबल छी, कहै छी जे पैसा पालो में डूबल छी। अहाँ ऊपर से हमरा से पैसा मंगै छी, जरल पर नून रगड़ै छी। जरल पर नून की रगड़ देलियन? आइ दो त काल्हि भने दऽ देबनि। तऽ कतऽ से दऽ दी? रहै तऽ हम कहै छी जब 10 रुपया वाला चाउर नहीं कीन के आनती घर हमर छटकी। 10 रुपया वाला चाउर अलग भेलै, 20 रुपया वाला चाउर अलग। दोसर के दोसर के हालत जे भऽ जाइ छथिन से ना चुटकी लै लए नहि आबै छियन। हमरा खगल या ताइ मांगि लियन, बुझलखिन? हम लेने छी तऽ हम सोचै छी कि नहि सोचै छी? तऽ सब सोचै छै तैं ने कहलियै ना जे दस दऽ देबनि। तऽ ना बात ओल सन के बोल किया होइ छन से कहत ना पहिले सब चीज पूरा रामायण सुन लेना। कतबो गरिएबे तऽ ठीके कहै छै, नहि खेबो खेबे करबो। सुनत काका, हां हिनके घरे गेल छलियन आ हिनके तकै छलियन, बुझलखिन? हमरा? हां हमरा गाम पर गेल छल। हां हिनका गाम पर गेल छलियन, बुझलखिन? गेल छलियै एहि दुआरे हां जे की कहियन, विक्रम नहि छै हुनकर पैसा लेने छियै, बुझलखिन? तेना तेना बजै छै। एकटा कनिया कमाइ छै ने हुनकर, हुनका होइ छै जे हम आकाशे में झूलै छी। हाँ हाँ होइ छै, होइ छै। लोक के एके रंग नहि रहै, बुझलखिन? आ से पैसा लए कोन कोन बात कथा नहि कहलक। जकरा हाथ में कनिया पाइ रहै छै ना, हाँ बड़ टेढ़, वएह ना बड़का लोक भऽ जाइ है, जकरा नहि रहै छै छोटका लोक भऽ जाइ छै। हमहूँ एक बेर मंगने छलियै, तेना तेना के गप कहलक। हाँ तऽ हम नहि मंगै छियै। हाँ हमरा कथीके कोनो दिक्कत थोड़े अछि, हम नहि मंगै छियै पाइ ताइ। की कथी लागि गेल? तऽ उएह लए गेलियै ने, काकीके कहलियै ने जे की कहै छै पैसा छनि किछु तऽ दौथ हमरा। माय ततेक आइ हमरा अपने घरवला नहि कमाइया नहि खटाइया कुछो नहि, कतऽसँ कमा कऽ नहि आनि दैया, हम ओकरा बना कऽ किया देबै? उपासे राखि देबै, ई करबै ओ करबै, नहि कतऽसँ कर्जा उठा कऽ आनि देबै, कोढ़िया मरदबा या की की नहि बजलऽ ने, बुझलखिन? कनिया काज लोक काज कोनो ओहि ढङ्गके भेटतै तखन ने करतै। आँय आब कोनो काज हम कऽ लेबै से थोड़े हेतै। आब हम हमरा कह, ईंटा पत्थर हम जे उठेबै, जनवला काज करबै तऽ लोग हँसत नहि हमरा। आँय ताहि लऽ कऽ हम ओसभ काज नहि, काज नीक भेटतै ने, कुर्सी पर बैसऽवला, लिखा पढ़ी करऽवला, पढ़ल लिखल छी तेहने काज हम खोजै छी। भेटतै तऽ कमेबे करबै। हाँ ओना एखन हमरा नहि कोनो दिक्कत अइ। हाँ हमरा नहि कोनो दिक्कत अछि, बुझलक ने? अहिना बजै छै तामस पीतो बजै छै। नहि कमेथिन तऽ कहै छनि खाय लए नहि देबै, बुझलखिन? जे खेनाइ तेनाइ बन्द कऽ कऽ बैसल छनि, अखन छलनि अङ्गना बाहरैत। अरे अहिना बजै छै। तऽ हमरा किछु सुनत ने, ककरो से ई तऽ 10 जगह जाइ छथि, ककरो से पैसो दिया दौथ ने हमरा, बुझलखिन? हमरा 20,000 रुपैआ दिया दौथ, हुनकर हम नेने छियै पैसा। आ हमरा होइया कि ने हम व्यवस्था करबै तऽ हिनके देबनि, जकर जकरासँ आनि देती तकरा हम दऽ देबै। हे कन्या, बुझलखिन? दऽ हथिन। हमरा हाथ पर अखन पाइ ताइ नहि छ। अरे हिनका नहि छनि ने, ककरो से 10 जग जाइ छथिन कि नहि से पहिले कहौ तऽ। हम तऽ घरमे रहै छी, देखै छथिन हमर स्थिति केहन छै से। आ हमर घरवला रहै तऽ हमरा ई स्थिति रहै तऽ ओ हमरा ओते बात कहितथि से पहिले कहत। आँय लोकके समाज एके रंग नहि रहै एलै हन, कखन ककर दिन कतऽ जाइ छै से केओ नहि जानै छै, बुझलखिन? कनिया से मंगलियै ने, कनिया घर भागि गेलन। हे सौंसे रामायण पढ़ि लेलहुँ आ सीता ककर बौसे नहि बुझलहुँ, तखन से राम कहानी कहलहुँ हन। आ हमरा से पाइ मांगैया, लिअ गे दोसर से कर्जा बर्जा, हम अपने मरै छी, हमर से कोढ़िया या फल्लाँ या चिल्लाँ, घर भागि गेलन, मुँह चमका कऽ लड़ि लेलकन, बुझलखिन? हिनकर घरवाली हन पैसा दै वाली। देख हमरा लग पाइ नहि छ, स्पष्ट बात कहै छियऽ। जँ पाइ हेतऽ ने तऽ हम बजा कऽ तोरा दऽ देबऽ, बुझलऽ? आ ओना जे छै कहलऽ हँ ने तऽ हम जे कोशिश करबै, ककरो कहबै, ओकरा लग हेतै तऽ हम दिया देबऽ। जे कैले से बड नीक कैले, बुझले? आ गे कहिनो लाज नहि भेलौ माय तोरा, गराम नहि भेलौ माय छै? ई सब बात तऽ हमरा बेटी भऽ के बाजही के नहि चाहिए। एक तऽ बुढ़बा से बियाह करा देले, ओहूमे निकम्मा से, कोरफुट्टा से। आगे कतबो किछो करै छी तैयो ओकरा असरे नहि पड़ै छै, ने कोनो गारि के ने कोनो बात के। के छी? रात बादमे बतियाइ छियौ। के छी? मर्दावा कहाँ है अहाँके घरवाला? मर्दावा उम्हरे छै की? बताउ, पैसा लेने छथि चचा अहाँके? हाँ, और पैसा नहीं दऽ रहल छथि, उचित बात? कहिया देने रहियै? कहिया देने रहियै? 1.5 महीना भऽ गेलै। कते? कते? 1500 रुपैआ। 1500? हैं बताउ, आ कहियो मिले नहि छथि हमरा। और कनिया हमरा मारैया बाजैया, हुनका कैला देलही, हुनका कैला देलही। बौआ एगो बात कहू, जब पाइ अहाँ देलियै तऽ हमरा से पूछ के देबऽ के चाही ना। औना भर गांव के लोग जानै छै कि उ कमाई नहि छै, खोटाई नहि छै। गार्जियन के छै? गार्जियन तो वह वहे छी, लेकिन जे गार्जियन सोच हम नहीं अहाँ से रहै पूछ के देबै त नहीं देबै ने पूछ के त जकरा देने छी तकरे से मांगू जाउ। अच्छा हमरा से ओ पूछ तो के मिलबे नहीं करै छत, ओ कहाँ छत हो बताओ? ए बड़का ऑफिस में बैसल रहै छै, ओइ इंडा पर होत न त बरहम बाबा लग होत। अरे गांव में कतौ नहीं छत, वएह त दिक्कत छै। हुनका हम कहै छियै त मिले नहीं छत, अहाँ के कहि रहल छी त हुनका कहू। त चूल्ही में लागल होते कतौ हे जाउ खोजू ग बौआ। अहुना हमरा माथा पर मकई के घानी लोग लोग कर रहल है, भगवाने हमरा मकई के घानी करवा रहल छत। पाई जे ने है ओकरा कहू ग, हम हाथ जोड़ै छी बौआ, हम गोर लगै छी। अरे हाथ त हम अहाँ के जोड़ै छी, हमें पैसा द दिअ, बुझलियै ने? ओइ बुढ़बे के चलते हम जहर माहुर खायब, आई घर में फसरी पर लटकब। हमर पैसा द दिअ, ओहिके बाद जहर खाओ। हम कतऽ से पाई दियौ? नहीं देबै पैसा, नहीं देबै पैसा। हम पाई दियौ? हम हमरा हाथ में पाई देने छी कि बुढ़बा सरदुआ बोहक पोता के देने छी, ओकरा से जाउ ने मांगू गन, मारू बोहक पोता के खचार खचार के। हम किछो नहीं कहब, हम किछो नहीं कहब। ई कोनो बात भेलै, लेकिन पैसा तो the देबक चाही। हां बेर मौका पर कहियो काम देब। रे हम बुझै छी, अहाँ बुझै छी कि दुनिया के लोग लेनी देनी करै छै, लेकिन सरदुआ नहीं बुझै छै, बुढ़बा नहीं बुझै छै, उ खाली खा जानै छै बौआ जानै छै बस। हां त जाय दिन भेट गेलत ने बिसरि देबै चचा छथि। हां हमहु बिसरि देबै कि हमर से अछि, अहाँ खचार अब निक जगह सरदुआ बोहक पोता के। हां यो चचा आबू बताइए गे। हैया आबे गेल, मार आबू चचा यो। पैसा जे हम 1500 बचल छै हैं कहिया देबै अहाँ? कथी ला अंगना? यहे बचल छल, यहे बचल छलौ, यहे बचल छलौ। आब हमरा घीच के ल जतौ। अहिना त मैं हमरा घीच के ल जतौ। पैसा हमर कहिया देबै यो? तोरा अंगना में आबऽ के लेल के कहलक? अच्छा। अरे हम कहने छलियै ने पैसा के जोगाड़ में लागल छियै, हेतै त हम त न देब। मूस जकाँ बिल्ले बिल्ले घुसैत रहै छी, अंगना नहीं आबी हम। अरे हम कोनो चोर छी आय जे बिल में घुसा? तोरा चलते दोसर आदमी आके हमरा बेइज्जत करत, हमरा कहत कि यहाँ पैसा दिउ रे, हमरा तू पाई आन के देल छी सरदुआ। आय कहियो जीवन में तू 1 रुपया कमा के आनले छै घर में अंगना में देने चाही? आ 1500 रुपया उठा के की केलही? अरे नहीं नहीं हम 1500 रुपया के लेलही हुनका से त की केलही? की केलियै? हां खर्चा खर्च खर्च ओ खर्चा भेलै छै ना, पैंट में सेंट मार मार के घुमैत होबी, सेंट मार मार के। दही पाई नीक लगैया, नीक लगैया मैं खियाबै। हमरा बेकार लगे। सुनू बात, पैसा कहिया देब हमरा से मांगू? मांगू बौआ पाई। अखन अहूँ छी, अहाँ के कनियो छत, कहिया दे पैसा हमरा बता दिअ। नहीं त हमरा पास में एकटा उपाय है, बुझलियै? हमरा पास में जे छै गाय महींस छै, ओकर गोबर ओकर जे खेनाइ पिनाइ जे होइ छै करियौ, हम अहाँ के 5000 रुपया देब, ठीक छै? आ नहीं त हमर पैसा कहिया देब से हमरा बता दिअ। दोसर कोनो काज हुए हम त से कह देब। हमरा पास में काम नहीं है, हम चलेबी दोसर काम ये देख कंप्यूटर चलेबी। हां रे जो ना पैसा हुनकर कटवा दिए, पाँच खिया पिया के पाई देबै। गोबर उठबै ला जाब, लोग की कहत हमरा? अरे पाई भेटै त गुँ उठबै छै लोग स्टेशन पर, पाई भेटै छै त गुँ उठबै छै स्टेशन पर सारा दुआ, आ तो गोबर नहीं उठेबे। सामने में कहि रहल छी, बुझलियै? जे भी हुआ हमरा सास तक बता देब, बुझलियै? दोबारा हम नहीं चाहे छी ककरो घर अंगना जाय हम। बाप रे बाप रे दाइ रे दाइ रे, यह विधि बचल छलै या से भ गेलै। आब खाली एगो विधि बचल छौ कि कोनो गट्टा हमर धरतौ आ नेने चलि जेतौ, यह बचल छै। ओइ चार के त पगड़ी वाला बनै छै रे। रे तोरा मन होइया कि देह में आग लगा दितौ मोबाइल उझिल के सारा धुआ। केना 1500 रुपैया लऽ के की कहलकै से नहीं जान लेते, ओही में से जहर लऽ लेले रहिते आ न त की कहै छी जे कफन आ जिंदे दफना जेते केमरो जाके दहि गेल रहिते अपने से। की चाहे छै तू? की की तू तू ओकरे घरे जो तू के छड़ा छलैयो? हां मर्दबा के छलैयो? बिकौआ नाम छै। हां विक्रम, विक्रम कहलकौ ना पाई नेने चाही तोरा, गर्दन में हाथ नहीं लगल, कुछ पढ़ल लिखल संस्कारी रहली तै दुआरे नहीं लगल को बोह पता। त हम त कहलियै कि जेना चढ़ा के तोड़ दियौ, ओहुना खिएबे करै छी आ खुअबै हम। ओकरा गाय माल छी ने, कहलकै ने खुआ पिया के 5000 रुपया देतै। पहिला महीना में 1500 रुपया ओकर देने छी, सूदे मुरे क्लियर कऽ देबै, जे पाई बचतै से घर में देब। अहाँ के बाहर जाय में अहाँ के हार हिलैया, कोढ़ी फूट गेल है, अर्धंग मार देले, हमरो डर होइए कहीं ट्रेन पर से गिर जाब त कहीं चपा नहीं पड़ जाब, बुझली? ताहि दुआरे जाउ ओकरा से भेंट कऽ लियौ, जकरा कहबै कि हम काम करब। रे गोबर कसी करे के है या तसराही करी है, ओकरा कटहर पेड़ लग बैस के बहुते मर्दबा बैसल रहै छै ओकरा कटहर पेड़ लग, हम देखने छियै। तो वो कार्य हम करबे करबै ना, तू क्या करबे? तो 3 दिन पर हागी है, सब दिन खाई, सब दिन लाज नहीं होइ छौ तोर। अच्छा ठीक ठीक जो जाय छै बात जो जब परदेश नहीं कमेबे त गांव में लोग के गुहे उठेबे। जो